पतरामे पानि तानि नहि भेटै छै ओतऽ भी। अयो पंडीजी प्रणाम यौ। आ खुश रहू जजमान, केना जे हालचाल? पंडीजी ठीक छै हाल चाल। बैसू बैसू, आसन ग्रहण करू। कतऽ घर भेल? अपने घर भेल, ओनी जे चल बचे ने एगो खेत। ओ कथी कहै छै, पश्चिम भर से अन्हार बन। आ पश्चिम अन्हार बन। हाँ। ओ चौर में हमर घर छै। अच्छा चल, नहि कोनो बात है। तऽ आओर हाल समाचार बताबऽ, केना छै? हाल समाचार तऽ ठीक छै पंडीजी। एखन पतरा देखियौ तऽ पानि तानि लिखल छै कि नहि लिखल छै? धान तान सुखा रहल छै एकदम, पानि भइए नहि रहल छै, माल जाल त्राहि त्राहि करि रहल छै यौ अच्छा पंडीजी। जजमान, देखै छियै हम भोर से, की कहू, भोर से हम पतरे पर ध्यान देने छियै। की कहू, देखै दू चारि गो आयल छलै जजमान, सब कहै छलै चलू पूजा छै, बियाह छै। आइ काल्हि कोनो बियाह के अथी छै से आइ काल्हि बियाह तियाह करतै? नहि देखै पंडीजी, छियै, देखै बियाह छियै। नहि करतै। हम देखै छियै पतरा, देखै छियै जे पानि के। ओ बाप रे बाप, पानि के तऽ कतौ था पता नहि चलैया। की कहू जजमान, अन्हार बन से लऽ कऽ लोकहा तक कतौ पानि नहि लिखल यऽ। आ भोर से ओ टेंगरा के बेटा और फेकना के बेटा दुनू आयल छलै कहै लए, कतौ नहि देखै छियै पानि। आ बाजेपुर पंचायत मे तऽ आओर पानि नहि लिखल छै। राफ रौदी भऽ गेलै। की कहू, भोरे भोरे हम खेत गेल छलहुँ घुरै लए, कतौ पानि तानि नहि देखलहुँ हम। कहियो आओर हाल समाचार की छै? ये रजमान पंडीजी यौ। हँ यौ। सुनू ने। आइयो बाप। हमर बात सुनू ने। हँ, सुनै तऽ। अयो पंडीजी। पैर दबा देने, बाप, बड़ थकल छी हम। अब बाप, पंडीजी तऽ कतऽ गेल छी यौ? आइ छोड़ि दियौ, भऽ गेल। हम बीमार यऽ तऽ हम 4 यार दबाबै छियै। कहू, कह हेतै जाय। दू चारि गो ओ टेंगरो के बेटा आयल छलै, कनि मालिश करि देलक पीठी पर सिखा देने छियै। आ ओकरो कहलियै कनि प्यार आर दबा दै लए। हम खेत गेल छलहुँ, बुझलियै ने? आ खेत से गेलहुँ, देह हाथ दुखाइया। की कहू, बाप रे, माथा आर दुखाइया अखनी हमरा। आरो तोरा हमरा बोल दाबे के। हेयौ जजमान, की समस्या यऽ से खोलि कऽ बताबू, खोलि कऽ। हम सब समस्या के हल करि देब, बुझलियै ने? यौ पंडीजी, उ नहि कर देबै, उ उ उ। की यौ जजमान, कहू, खोलि कऽ कहू, खोलि कऽ। उ यौ, उ। बियाह तियाह करबै की? हाँ यौ, पहिले एते ताकत छलियै। टेंशन टूरे ना बोले ना, हम देखै छियै पटरामे। अयो जजमान, अहाँके तऽ लाखों में एक बियाह है। गजब, देखियो पटरामे अहाँके दिन तारीख सब लिखल यऽ, बुझलियै ने? पलटू महतो, तब ठीके तू बियाह करबह? हाँ यौ पंडीजी, ठीके बियाह करबै। समस्या बताबह, तनी उमर में जे बियाह जे करै छ तऽ माय बाप नहि बोलतह? यौ पंडीजी, यौ पंडीजी, नहि करबै बियाह। अपन माय बाप बूढ़ भऽ गेल छै, के देतै कमा के खाय लए? देख बौआ, ताहि लए नहि कोनो बात छै। हम पतरा देखबै, तोहर बियाह सेट करि देबह, ताहि लए तू टेंशन नहि ले। कमाइ छ से बताबह तू पहिले हमरा, कमाइ छ? कमाइ छियै वएह 2-4 हजार रुपया महीना। की करबै, 18 साल पूरे छै तबे ने, 21 साल तबे ने कतौ नौकरी लगै छै। आब कमाइ छी कनि पैसा। रुको। चारि रुको। हजार रुको रुको, रुपया। हम सोचै छियै एकटा गप। तब देखै छियै, छै हमरा गाँवमे एकटा लड़की, बुझा ने, ओकरे तोर सेट करै छियै। आ लड़की तोरा केहन चाही से पहिले बताब न। लड़की चाही सुपर से ऊपर। लड़की लेबै सुपर? हाँ। अच्छा ठीक छै। लड़की सुपर छ, लेकिन दहेज कम दऽ दे तऽ फेर तू हमरा नहि किया, रुपैआ पैसा कम देलकै, फेर तू हमरा नहि किया, बुझला ने? हीरो बात पंडीजी, एगो बात नहि हेतै? लड़की कहू? सुपर छै तऽ दहेज नहियो मिलतै तऽ बियाह कर लेबै तऽ। आइयो बा, एहन जजमान हमरा बड़ा शान के लगैया। गजब बात बजली अहाँ यौ। नहि, लड़की सुन्दर रहबाक चाही तऽ पैसा दहेज नहि लेबाक चाही। नहि लेबाक चाही। चाही। केहनो लड़की रहबाक चाही तऽ पैसा नहि लेबाक चाही। अहाँ देखियौ, अहाँके देखियौ, लड़की देत, ऊपर से एगो गाड़ी देत। ऊपर तकर बादमे सुतैवला चौकी देत आ तकिया सिरहौना पटिया सब किछु जब लड़की वाला देबे करै छै तऽ 5 लाख 10 लाख रुपया लेनाइ जरूरी छै। नहि यौ हमरा पंडीजी। समाजमे देखियौ, हम पूजा करबै लए जाइ छी तऽ यौ हम पंडीजी। जे खुशी से देलक 2, 4, 5 हजार, 10 हजार से कम हम नहि लै छी। अहाँ से कनि सुनियौ गौर। सावन 10,000, एगो बियाह पर हम 10,000 रुपया लै छियै जजमान, बुझलियै ने? हम जाब अहाँके लड़की देख सुनि कऽ ताकि तुकि देब, पैसा अहाँके दहेज अहाँके जे हम लेबे नहि करबै तऽ, लेकिन हम पूजा करायब तऽ 10,000 से नीचा हम लेब नहि, कियाकि हम बहुत मंत्र पढ़ऽ पड़ै छै, बगल से बगल किताब उल्टा के पढ़ऽ पड़ै छै जजमाने दुआरे कनि मेहनत हमरा करऽ पड़तै ने। अहाँ तऽ जेबै गाड़ी पर बैठ कऽ, जेबै गाड़ी पर बैठ कऽ जेबै, अहाँ अलुआ बुझबै, करऽ तऽ पड़तै हमरा पूजा, ताहि दुआरे एनाहिते कर ताहि दुआरे 10,000 से कम नहि लै छी जजमान, बुझलियै ने? आब चल देबै कि नहि 10,000, अहाँ बताबू हमरा पहिले। सुनू ने पंडीजी। हँ, कहू। 2 लाख 4 लाख रुपया हमरे दिया दिए ना, 15 10,000 ले चलते नहीं तो हमरा पैसा नहीं दे, कतऽ से लाबे पैसा? अयो दू चारि जजमान तऽ केना छै? अयो पंडीजी, तऽ आइ काल्हि मे तऽ एगो चारि चक्का, 1.5 गो बस। आरो कोई अयो जजमान, 1.5 गो बस ककरा कहै छै यौ? 1.5 गो बस, एगो पिकअप टाइप के लगे, एगो बस, एगो पिकअप टाइप के, ओकरा 1.5 गो बस कहै छै। ओ हमरा तऽ बुझले नहि छै, हम बूढ़ पुरान पुराना जमानाके आदमी बोलू की बुझब के दुआरे नहि। चलू, कोनो बात नहि छै। आओर बताबू तऽ, आओर ठीक छै ने सब चीज? आओर कुछो लऽ कऽ जेबै? हाँ यौ पंडीजी, डीजे लऽ के लग जेबै ने तऽ हमरा उ कपारे फोड़ि देतै छोबरा। आइ काल्हि मे तो पसंद करै छै, दारू पी लै छै। सही कहलियै। एकदम से एना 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 डांस करै छै। हमरो आ कनियो बबुआ। किछो करै छै ने। हमरो आरके जमानामे जगी कहै छै तोरा हम, सुना हमर भैया सब, सुना। हाँ, पंडीजी, बाबू भैया सब, सब गोरा सुन, देख, हमरो के जमाना मे घोड़ा पर जाइ छलियै बड़े, हमरो के जमाना मे टायर पर जाइ छलियै, ओहिमे एगो दै छलै घड़ी आ एगो रेडी। वाह, हमरो के छाती अते चौड़ा भऽ जाइ छल। आ तकर बादमे घोड़ा एलै, तब तकर बादमे पिकअप तिकअप, जीप तीप। हमरो के जीप देखने छत तऽ हमरो के जीप पर घुरल छियै जीप। सुनू ने पंडीजी, आइ काल्हि मे जे उ अथी पर लऽ के जाइ छै, कपार पर लऽ के जाइ छै ने, घुमाबै छै डीजे, फ्लो डीजे लगा के छै पंडीजी, फेर बरातियो रहतै ने? हँ, तऽ बुझलियै, बराती रहतै तऽ एक बेर लड़की बला से अहाँ पूछि लब। हाँ यौ ई पंडीजी। सब खियाल फेर लड़कियो पार्टी कमजोर टाइप के छै, ताहि दुआरे कहलियै लड़कियो से पूछनाइ जरूरी। हम पुछबै कि अहाँ पुछबै? अहाँ पुछलियै ने, अहाँ अगुआ भेलियै, ऊपरसँ पंडीजी भेलियै, अहाँके छाती दस 10 टा बियाह करेना हेबै अहाँ। हाँ बाप रे, सही कहलियै अहाँ। हम पूछबै, हम पंडीजी अगुआ सब किछु हम बुझ बनलियै, हम पूछबै, तेरे नहि कोनो दिक्कत छै, हम पूछबै, बुझलियै ने? अयो पंडीजी। एकटा काम करू ने, आइ काल्हि के बराती रसगुल्ला बेसी खाइ छै। अयो तऽ हम पंडीजी। लड़की वाला कहि देबै रसगुल्ला नहि करै लए। हाँ, नहि करी। किया? भात दालि रावण ने बराती के तऽ रसगुल्ला खेबे करत, अरे रो बा। स्प्राइट पीबे करत। जकरा कहै छै अहाँ ठंडा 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 जे पियै छै ने यौ, तऽ लड़की वाला के बहुत खर्चा पड़ि जाइ छै। ताहि दुआरे कहलहुँ ई सब नहि रहल यौ, जरगा पुजरगा हमरो गैस बनि जाइए, ताहि दुआरे हमहूँ ई सब बेसी नहि खाइ छी, ताहि दुआरे ओ सब नहि करब। आरामसँ भात दालि तरकारी। हाँ यौ पंडीजी। ऊपर जे भट्टाके चटनी आर करि देब, बुझलियै ने? हाँ। अयौ यजमान, भात दालि आ तरकारी आ तरुआ जे करि देबै तऽ बड़ी मन ललिचगर लगऽ लगैया तब। अहिरो बात, रसगुल्ला दे देबै लाइक तऽ थोड़ा कपार फोड़ि जायत। अच्छा। दारू पी लै छै, एना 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 नचैत रहै छै, रसगुल्ला खाइ छै तबे आबै छै। रसगुल्ले जे देबै ने तऽ लड़की वाला के अहाँ 1,25,000 रुपया छोड़ऽ पड़त। अहिरो बात, 1,25,000 छोड़िए देबै तऽ 75,000 रुपया लगे की करबै हम? हमरा घर दुआर मे तऽ विकास अच्छा नहि चलू छै। नहि कोनो बात जे आब आब अहाँ से जानू, लड़की वाला के 1 लाख रुपया छोड़ऽ पड़त रसगुल्ला खियाबै तऽ। अच्छा चलू, हमर तऽ हमर अथी कखनी देबै? हमर दक्षिणा या कखनी देबै हमरो फेर? एहनो बात दक्षिणा तऽ नहि छै। लिअ पंडीजी, मोबाइले रखि लिअ, ताबे फेर हम बियाह करबै ने तऽ मोबाइल कीन लेबै। यौ जजमान, हम बूढ़ पुरान बोलू, की करब मोबाइल? हमरा चाही रुपैए, दऽ ने दिअ। अयो पंडीजी, मोबाइल रखि लिअ ताबे। अयो जजमान, ई मोबाइल हमरा नहि समरत, बुझलियै ने? ई अहीं राखि लिअ, बुझलियै ने? हम आयब ने बियाह कराय जाय लगब ने, अयो तखनी पंडीजी। 10,000 रुपया दऽ देब, बुझलियै? हँ, ठीक छै पंडीजी। आ लेकिन ठीक छै। ई मोबाइल कते मे भेल जजमान? ई मोबाइल 15,000 के छै पंडीजी। हँ, कहू। 5,000 टका तब एडवांस दऽ देब हम, सारा दिन निकालू। अच्छा ठीक छै, हम देखै छियै बौआ, आ तकर बादमे तऽ हम फोन कऽ कहि देबऽ बच्चाके फोन छै जजमान। हँ यौ पंडीजी। आ दिन तऽ निकलि गेल। हँ यौ। आ देखियौ, कहै छी 31 तारीख के कुमरन भेल, बुझलियै ने? हँ यौ पंडीजी। आ 32 तारीख के बियाह भेल। हँ यौ पंडीजी। आ शुक्र दिन पड़ल, बुझलियै? हँ यौ पंडीजी। शुक्र दिन अहाँके हम 4 बजे अहाँके द्वार पर प्रेजेंट भऽ जायब। हाँ हाँ यौ पंडित, नहि यौ, उपस्थित कहै छै उपस्थित, कियाकि बिहार मे लोग पढ़ल लिखल नहि ने छै। हमरो आरके बूढ़ पुरान भेलू उपस्थित की बुझब। अच्छा चलू ठीक छै, हम अहाँके शुक्र दिन आबि जायब। हाँ यौ आ पंडित जी। तकर बाद मे एकटा आओर गप छै, हमरा लए खाना कुछ कमे समय बनाब, बेसी नहि, एक एक कढ़ी दही बनाब हाँ यौ। आ एक एक चंगेरा चूड़ा, और कुछ नहि हम खाइ छी, बेसी नहि हाँ यौ खाइ छी। पंडित जी, अच्छा ठीक छै, हम चलै छी आ, आब। ठीक है जजमान, खा पी न लिअ, कुछो कुछो बनल तऽ नहि छै, कुछो कुछो मगर खा लिअ ने। नहि यौ जजमान, नहि खायब। अहाँ सुनू ने। कहियौ। जाइ छी पंडित जी, बाबू के कहबै सामान आर ओरियाबै लए। ठीक है जजमान, जाउ, हम ओहि दिन आबि जायब। ठीक छै, जाइ छी। सुनू ने पंडीजी, एहिमे वीडियो चलै छै अबरीन दीवाना के, एडी इंटरटेनमेंट सर्च करबै ने तऽ एहिमे वीडियो आबै छै, तऽ वीडियो पर लाइक, सब्सक्राइब, कमेंट सब, व्यू सब कुछ आबै छै एहिमे।